तब हमरा उ सिंघिया स्टेशन पर एगो लेडीज एक चप्पल मुँहे में मारलक। क्यों, कैसे क्यों मारा? ओ भाई हमें पढ़ल लिखल रहिए नहीं, पढ़े लाबे रहे नहीं, बगल में बैठल रहे। स्टेशन पर गेलिए आ कहलिए हे बेचारी ऐसा बम की लिखल छै, की कहियो? हमें कहिए उठ के आबै छै बतबै ले अइले आ हे एक चप्पल मुँहे में मार। तो क्या क्या पीट रहा है रे हरामजादा कहीं का? कहलकै हमको मारा है? बतबै ने छियौ। तुम अपनी मुंह पर बताओ जिस तरह मुझे मारा है। मुँहे मारलक। कहलकै कर फुट्टा ई सैन बोर्ड छियै कि साई बहु छियै? हरामजादा अकलमंद। ई तोरा लखा नहीं देता है कि ई लेडीज का बगीचा है, फूस का नहीं है। ये लेडीज का बगीचा है? हाँ। इसमें मर्द प्रवेश नहीं करता है। एको पिचकी के मिर्जांग नहीं पहुंचता है। कोई नहीं, एको पिचकी के जींस नहीं आता है। बिल्कुल तूने ठीक कहा। तू काहे आया? या बताओ की इसमें मर्द का बगीचा है, लेडीज का बगीचा है, मर्द को नहीं आना चाहिए ना। तो ये बताओ की तो लेडीज है या मर्द है? आप कौन उपाय करिए? पहले जाकर अच्छी तरह समझ के रहा मेरे हमरा मेरे पास जा। हमरा तऽ पते नहीं छै कि हमें की छियै। आबै छियै घर में से पूछने, कहलियो हमें की छियै? अरे आ तू की छही? हमें की छियै गे? बाप काका हमरो माथा में शर्ट लागे छै, ऊपर शर्ट आ नीचे प्लाजो। पलाजो नहीं है गे। कोन चीज है बाप काका रे? पलाजो के बहिन बेटा भेले बेलज्जो। बाप काका रे तू छौड़ा छी लड़का। तब तो टेबने छी पौरका पौरका। हाँ हमें छोहारा है। छोहारा है हाँ। या छौरा है? हाँ वो है। अबे लुच्चा ये बताओ जब तुम छौरा है तो हम भी तो छौरे हैं रे। तू छौरे? तो तू आ गया, मैं आया तो अनजान में चलाया हम, लेकिन तुम तो जान रहा था इसमें लेडीज का बगीचा है, तुम्हें नहीं आना चाहिए। हमें पहरेदारी न करता है। पहरेदारी करता, कानून एक होता है, समझ गया तू? नहीं नहीं नहीं, कानून एक। जब मर्द को आना मना है तो मर्द तो सारे को सारे को मर्द ही होता है, तो तुम कैसे आ गया रे? बलबी लबर लबर। हाँ नौकरी न करता है। नौकरी करता है। भाई मारो लबर लबर करबी? चल भाग जाओ यहाँ से। ना चल चल। अच्छा ये एगो बात बतबो। क्या? एने अब रौदा में खड़ा हुआ। अरे इधर क्यों जाए? रौदा में वो तब न लखा देते। हाँ, बोल, ऐसे नहीं सोचता है। तो अपन नाम पता आर बता दे, तो अपन पिताजी के नाम, माय के नाम, भाई के नाम, तो अपन नाम बता दे, चुपचाप तेरा रास्ता दे। अबे हराम ज्यादा तू मेरा आधार कार्ड बनाएगा रे, जो मैं अपने पिता और माँ के नाम बता दूं और अपनी नाम बता दूं? आधार कार्ड से कुछ होए वाला छै? हमें नाम ठकान जान जेबे न तब कब ओहि आदमी से मिल लिए रे, ओहि राज के रहे रे राजा। राजा के बच्चा छो कि राजा छो? क्या बोला? बोल बे, भोकना उठेलकै। ऑपरेशन कर देंगे, समझ गया तू? अरे बता दे नाम ठकाना बता दे। मेरा नाम पता जानकर तुम क्या करोगे? हमें तब न कब ओहि आदमी से बहुए दिन पर हम एक राही मुसाफिर हैं। मौसा? हाँ। कहिया आयल? अरे किसका मौसा रे? तो अपने न कहलो कि अबे हराम चौदह कहीं करना लायक, तुम्हारा मौसा नहीं है। सोच मुसाफिर बुझ गेलियै, नाम नहीं बतबै छै से। बकरी आर खोलतो घर में, बकरी आर सब बान्हि दिहो आ भैंसी आर के बाहर निकालि दिहो। ज्यादा कहीं का चलले छै। तुमको मैं चोर नजर आता हूँ रे? चोर नहीं आर किश्ती आर उठा के भागलो केकरो। अरे हरामखोर। क्या मैनेजर से किश्ती उठेने छै? कौन हम रे? हम ज्यादा हमको अरे है जब किश्ती उठावे। नाम बतबै में दिक्कत किया छै? तुम नाम समझना चाहता है? हाँ सुनलिए 2 लाख रुपा किश्ती ककरो उठेल हो। अरे और हम साला और पीटेंगे। ओहे से नाम नहीं बतबै छै। किसी को हम पैसा नहीं जानते हैं, ना देते हैं ना लेते हैं। तो नहीं दे छो नहीं ले छो तो नाम बतबै में की दिक्कत? मेरा मकान नलपुर पड़ता है, मेरे पिता का नाम राजा नल सिंह। तोरी माँ के नाम? कहलियो माँ के नाम। माँ के नाम सती देवंती, समझ गया बहादुर? और मेरा नाम? माँ के नाम की कहलो? सती देवकी। ये सुधरेगा नहीं, इसको सुधारना पड़ेगा। जोर से बोले तो सुनाई दे छै। मेरी माँ की नाम सती देवंती है। हाँ। आ तोहर नाम? मेरा नाम राजा बाबू ढोलन है। आ चचा के नाम? चल भाग जाओ यहाँ से। रे लकवा वाला। तोहर नाम की छियो? मारले पर मारे छो, डर भरल नहीं होइ छो? मेरा नाम तूने सुना नहीं? मेरा नाम राजा बाबू ढोलन है। चल भाग। खाली कर बगीचा। क्यों रे? एकरे नाव सुनू मलिनिया करे पेट पर लात मारे ले निक भाई भाग। सुन सुन, क्या बात है? कुछो नहीं, भाग ना, आई रास्ता दने चुपचाप चल जाओ। हम जा रहे हैं। हाँ जो भाग। तो तुम तो भाग। ए, चलो चलो। अरे बर गए, छोड़ दो ना एकरा, छोड़ दो कौन है जो। चलो चलो। अरे केकरा से बतिया रे रे? दू बर गए, एगो छै मर्दाबा लकबार मारने छै मुंह में। लकबे ने मारने छै? आ मुंह में लकबा छै मारने, आ ई एते दूर से छौ ने। हाँ। बीच में ई कोरि फूटल छै आ फाटी टूटि गेलै हन एगो। टूटि गेलै ने? हाँ। पहिले हमरा चल देखा दे, तकर बाद जाय ओ देबै। बढ़ गए, हमरा सनक मुँहे नहि चिकन छिकै तऽ देखैयो की? देखका देखबो तब ओकरा चल देबो। हे बहिन के समझालो, कहि रहल छी ओकरा लकबा मुंह मारने छै, कोरि तोरि फूटल छिकै तऽ कहै छै हमरा। अरे लकवा केहन होइ छै तनी देखती है हम दुनू बहिन। बढ़ गए भाई, दुनू ओहने छिकै। अच्छा फुलवारी कथी लेली? लकवे देखल ले? लकबा लोग देखै छै केहन लकबा मारि दै छै, चोरा टपका जाइ छै। अच्छा देखा त हमरा। ओ बढ़ गए, कुछो जाय ले जाय नहि होइ छै। अरे केकरा भगबै छै? ओएह लकबा वाला के। रे ये मार रे छोरा, हमरा पहिले बतियाल जाय। अच्छे लकवा वाला। एकरे एकरे मुंह में देखै छौ लकबा मारने छै, मुंह के ऊपर में नाक। लकवा वाला तोरे लकवा मार के केहन सुंदर छौ, देखिन। ओहने छुछुन्नर से साथ बलबो बतियेबे। सुंदर छै। हमरा से बेसी मुंह चिकन छै। ता ओ भर गए, जो तोरा जान औ बा। या बताओ तू क्या बोल रहा था? लिए कि उ कोई दोसर आदमी छै, उ जाइ छै घर, जाइल दो। हाँ हाँ, ऐसे ही कहो। जाइल दो ने, ओकरा छोड़ि ने दो। तो जो उ रहत। ए राजन। अरे जो हमरा कहलहुँ राजन। बाप तो मुँह छौ, बाप कहियो मुँह देखल कोई नाम राजा बने के शौक छौ? हमर बाप के एहन मुँह उज्जर दक्ष के सोहन केकरो नहि छै। तोरा बाप के मुँह उज्जर छै? सब। कहाँ छौ बाप? बाबू घर पर छै के। घर पर? हाँ। केहन छौ बाप, देखाई त हमरा। बाप गोर दक्ष छै, मुँह उज्जर छै, झट्टा नम्हर नम्हर हमरे नहि छै। आ बाबू के हरिगिरी धाम में, आइ सोमवारी रहे। नहीं रे, तो बाबू घरे पर छौ आ तू नाचल चले? हाँ, आ बाबू पीछा से अयलै आ गाँवे गाँव खदियाही में जाके ढला दै छै के उ नगाड़ा नहि बजबै छै। हाँ। हमर बाबू चमारो वाला काम करै छै। छै? हाँ। हमरा बाबू कलाकारी सबमे तोरा की की बोले रे? तोरा की कहलियौ? की कहले जे हमर बाबू चमार वाला काम करै छै, नगाड़ा बजबै छै? हुनका भाई कखनो बौ, कखनो चमार, कखनो बाऊ। आँय? छहो बाबू तऽ की कहियौ, मुँह देखो ने पहिले। की मुँह देखी? की मुँह देखते? मुँह की देखते तू? एहन मुँह छौ साल कल तहिना। हौ बाल एगो तऽ मारै छै एकरा, चोट लागै छै कि नहि लागै छै? देह पर काट के छियै कि कथी छियै? राजन, सबसे पहले ये बताइए कि आपका घर कहाँ है, क्या नाम है आपका, पिता का क्या नाम है? देखो, मेरा पता लेकर तुम लोग क्या करोगे? क्या आप अपने नाम पता नहीं बता सकते हैं? बताने से लाभ? आप नाम पता बता दीजिए, फिर आप यहाँ से चले जाइए। मेरा नाम पता समझ जाओगे तो मेरा रास्ता छोड़ दोगे? हाँ। चलो भाई, है क्या इसमें बनाने में, क्या कौन सी आपत्ति है? मेरा मकान नलपुर पड़ता है। अच्छा। मेरे पिता का नाम राजा नल सिंह। अच्छा। माँ के नाम सती देवंती। और पिताजी का नाम? राजा नल सिंह। और आपका क्या नाम है? भाई, एक भी अक्षर छोड़ने के लिए तैयार। अरे हमरो क्या नाम हुआ है गैया हई राजा बाबू, यही ढोल मने गई है। ओ राजा बाबू, यही ढोल मोहिनिया अब छोड़ दे हो है पाताली आगरियो न रे। सुनो राजन, आप अपना नाम क्या बताएं? मेरा नाम राजा बाबू ढोलन है। क्या? अरे पवनी के सा ई तू नैका पिलोर ठार कैलिए, ई पिलोर गिरा किया दले? आ तेरा दिमाग खराब हो गया बेहुदा। तोरे ने दियाद खराब हो गया। बेवकूफ कहीं का। ई नैका पिलर जे ठार कैलिए दूगो छटका बड़का से गिरा किया दले? हराम ज्यादा कहीं का, तुम पता करो भाई। मेरा नाम पूछा तो मैंने बता दिया। की बात छियै? ये दोनों मूर्छित होकर गिर गई तो मैं क्या करूं? चोट आर लगबे केला? नहीं रे, चोट की लगते। की बात छियै जे गिर गेल? रे एकरे खातिर करिए फुलबारी। रे आब तू चलि जो। आ तो दुनू मकई पटेबो। बाप फका तू जो ना। अरे निक भाई पेट पर लात मारे ले। तू जो। फटकी हार तोड़ दे। तू जो। कुछो जो जो ना तना देखो कुत्ता बिला ने तो मुंह ताकै छै। राजन हमरा कहलो की बा मुंह केहन लागै छै? हमरा कहलो की? एहन मुंह तो प्रधानो मंत्री के नहीं छै। देखो बहन, तूने मुझे पूरा पता ले चुकी हो। हाँ। अब मेरा रास्ता छोड़ दो, मैं जाने के लिए तैयार हूँ अपने घर मकान की ओर। अच्छा। हाँ हाँ। लेकिन आप नहीं जानते हैं राजन, इस फुलबारी में मैं किस लिए आई हूँ? मुझे क्या मालूम तुम लोग की किस लिए आई हो। मैं इस फुलवारी इसलिए आई हूँ, आप ही का नाम राजा बाबू ढोलन है। मेरा नाम राजा बाबू ढोलन है। तो मैं आपके कारण इस फुलवारी आई थी दोनों बहन। तुम ये बताओ तुम लोग है कौन? क्या मेरी नाम पता जाना जो चाहते मेरे हैं? पीछे पड़ी हो। मैं श्री राजमोरम के रहने वाली हरेवा परेवा मालिन हूँ। हरे बाप रे मालिन। लगाइए रिकॉर्डिंग, लगाइए आप रिकॉर्डिंग लगाइए, अभी से रिकॉर्डिंग ही होगा। गे सपना छिगे गे भुटरी आगे करो ना, हे तनी घर खोल दिहो जल्दी आबे। अभी से पाठ बंद रहेगा और रिकॉर्डिंग ही होगा। तुहा जे कबो से है होते रिकॉर्डिंग अखन से 10 गो लगेबो तू। हाँ आ जे नहीं लगे ओकर बहु क्रिया छ। आगे आबे